नमस्कार प्रणाम, हम छी रवि कौशल, उपस्थित छी एहि ब्लॉगके जरिए यूट्यूब पर। और एहि ब्लॉग बनबऽके रीजन अइ जे आइ हम दरभंगा जा रहल छी। दरभंगामे हमर मैथिली फिल्म मिलनके शूट छै। ई मिलनके शूट एक बेर भऽ चुकल छलै एक साल पहिले। किछु शूट बाँकी छै, जेना कॉमेडी सीन, होली गीत आओर किछु वगैरह वगैरह सीन सब बाँकी छै। तऽ आइ सीनके लेल हम आइ निकलि पड़लहुँ आ दरभंगा ललित नारायण मिथिला यूनिवर्सिटी, आओर यूनिवर्सिटीमे सेट लागल छै, गीतके शूटिंग भऽ रहल छै। आइ हमरा जेबाक छै ओतऽ। तऽ एहि वीडियोमे हम अहाँके केना केना हम जेबै से अहाँके रूबरू करबायब। आओर खुशीके बात छै जे हमर मिलन कम्प्लीट भऽ रहल छै, बड़ा नीक लागि रहल छै। बहुत आइ हमरा लेल बहुत खुशीके दिन अइ आओर आनन्दके पल अइ जे हम दरभंगा जा रहल छी। आओर देख सकै छी बैग अइ हमरा कन्हापर, जाहिमे सामान उमान वगैरह अइ। आओर अभी हम यहाँ पे बसके इन्तजार करै छी, बस आबहेवला है और हम घरसँ निकलि चुकल छी। आओर अहाँ देख रहल छियै बस बस आबि गेलै। आओर बस जे छै कनि दूरी पर छै। आब हम सड़कके किनारे साइड भऽ कऽ हियाँ ठाढ़ छियै सड़कके किनारे। आओर लिअ बस आबि रहल छै। बसमे आबि चुकल छी, अहाँ सब देख सकै छी। आ बस तुरंत हमरा भेट गेलै, ज्यादा मशक्कत नहि करऽ पड़लै, इन्तजार नहि करऽ पड़लै बेसी, तुरंत बस भेट गेलै। आओर अखन बसमे छी, बस सुर्रसँ जा रहल है अपन गतिमे। आओर भोरेके टाइम छै, अखन तऽ रोडो सब खाली छै। ओ दिन बेरिया रहै है तऽ रोड सब भरल रहै, अखन तऽ पूरा ओपेन है, खाली है। बसो निकलऽमे ज्यादा दिक्कत नहि। आ सबसँ पहिल बात कि अहाँ सब समझैत हैब कि हम कोनो कलाकार छी। कलाकार स्ट्रगलेमे ठीक रहै छै, बड़का कलाकार हमरा सबके भऽ जाइ से कोनो अथी नहि। अहाँ सब इहो बुझैत हैब कि कलाकार छै तऽ शूटिंग करऽ जाइ है तऽ कारमे जेतै बैठ कऽ, एहन बात नहि छै। कलाकार हम हमेशा कलाकार स्ट्रगलेमे ठीक रहै, बड़का कलाकार भऽ जाइके मतलब हमरा नहि अच्छा। हम स्ट्रगल कलाकारके मतलब स्ट्रगल ठीक छै। तऽ अगला ब्लॉगिंग करऽके हमरा मौका भेटत फेर दरभंगामे। उतरि रहल छी दरभंगा, तऽ ओना सकरी बाँकिए है। आओर पंडौलसँ निकलि चुकल छी। पंडौल के रास्तामे पीछे छूटि गेल, तुरंत तुरंत हँ तुरंत बस तऽ तुरंत भेट गेलै, बस रुकि गेलै। हँ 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 अच्छा, तऽ हँ टिकट हम दरभंगा ओना आबि गेलहुँ हँ। दरभंगाके बस स्टैंड पर छी और यहाँ से देख सकै छियै चारो बगल बस लागल छै। और बस आब हमरा एकटा काज करबाके, एतऽसँ हमरा एकटा ऑटो लेबाके और ऑटो लऽ कऽ ऑटो पकड़ि कऽ यूनिवर्सिटी जेबाके। लिअ हम आबि गेलहुँ मिथिला यूनिवर्सिटी दरभंगामे। और ई पूरा देख रहल छी अहाँ। ज्यादा फुटेजके हम नहि देखेलहुँ किया तऽ अखन रस्तापर छी और किछु आगाँ बढ़ि गेलहुँ, ताहि दुआरे पीछे छूटि गेलै ओ। और हम जा रहल छी शूटिंग पर। हम आबि चुकल छी सेट पर और देख रहल छी अहाँ सब सेट पर लोक छथि और किछु सामान सब छथि और एम्हर ट्रॉली लगल छै। देखियौ एतऽ गीत के शूटिंग चलि रहल छै, एक्टर एक्ट्रेस सब छथि और अहाँ सब देख सकैत छी। और अपने सबके फेरसँ देखलियै हम सेट पर छी आओर बहुत तरहके काम मतलब छथि, शूटिंग तूटिंग भऽ रहल यऽ। तऽ हम फेरसँ ई ब्लॉग चैनल पर नया छी, देख रहल छी, तऽ चैनलके सब्सक्राइब करी, शेयर करी, लाइक करी आओर बहुत सारा प्यार दी। बहुत बहुत धन्यवाद।